कुत्ते ने काटलकै। गेलियै बकरी के लेल, किया गेलियै कुत्ता जे काटि लेलकै। पप्पा, पप्पा, फायदा कमा लेबै। अब वएह बकरी बेच के जकरा कहना छै वएह पैसा बैगन। पैसा लए कऽ आब नहि हेतै कुत्ता नहीं एकटा। समझ रहे हो? कुत्ता तऽ कोनो बात नहीं। बात तो सही है। लेकिन आब ऐसे नहीं, घरवाली के कहना रहियै ने, एकटा खसी भए जेतै ने, से फायदा कमा के इलाजो करा लेबै, कनि मनि खर्चो ला लेबै। ए घरवारी हो। No, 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 no. भिखारी कहाँ का? भिखारी ले व्यापारी जी। हे ला बैठ। ओ तू तो व्यापारी जका लगबे न कर, सब भिखारी जका लगे छै। आबैत रहियै बुझल, करिया कुत्ता रे। हम कहलियै करिया खसी छियै। ओकरा पछाड़ी से पोन धरलियै ने, एना कऽ देखलियै गोस तोस छै कि नहि छै, काटा लगल अंदर घुसि कऽ बुझल, ताहि लए कऽ ई हाल भए गेलै हमरा। खैर, ओते बात छोड़, कन्ना थैले बाद में। हाँ हाँ, बोलो बोलो। खसी के दाम कते छौ? ओ खसी के तो दाम राखने छै 4000। समझ रहे हो? बैगन। छोड़ दे। मतलब कनि मिला कऽ कहल। 4000 कहलियै ने, 4000। एतऽ काटलो छै, बहुते दुखाइ छै। ओ व्यापारी, दाम कहै छै तऽ दर्द किया उठऽ लगै छै? तोरा कनियो शरम नहि छै? हम ये कानै छियै एते, मारलो तऽ 2000 ओहिमे नहि काटबो? हैं, 2000 रुपये नहि काटबो हम? बात तऽ सही है। कुत्ता काटलकै तकर इलाज करऽ पड़तै। तू भोरे फोन करला पर खसी से बिकै वाला लाब। अच्छा सुन ले। उसके धंधे के बारे में है चबाबा तऽ पहिले। बैगन। समझ रहे हो? नहीं खा। समझ रहे हो? मन का स्थिर कर। सज्जन को क्या तकलीफ है भाई? और अभी तो रुको। कहू। रुको जरा। डाटो, 2000 में डाटो पकड़। क्लाइमैक्स अभी बाकी आना है। सुन, पहिले हमर बात सुन। आना सुन तब कान जो। बोला। अखन जा तू, खसी बकरी किने के अवस्था में नहीं छै, पहिने इलाज कराबऽ, कुत्ता काटना छै की। आ 4000 से 1 रुपया कम नहीं पड़तो। सबर करो। पहले हमर गप सुना तू। तोरा खातिर हमरा कुत्ता काटलकै ये, बुझल? हम खसी लए के जेबो तऽ लए के जेबो, नहीं देबो तऽ जबरदस्ती हम लए के जेबो। देखबो, हम लए के वरना जेबो। तू नहीं मानबो, हम बुझि गेलियै बात। हम देखै छी की करबो तू। बुझि गेलियै। की कर, की करबी तू रे? की करबी रे? की करबी? या तऽ घुरि कऽ घरे में चैया। ए ए, तू कते कला परदारी कटबी रे? तो अगर दे तोड़ लेना, हमर कुत्ता काट लगे ना। तू कते कला परदारी कटबी? रात को खसी तोड़ चोरा के लेके जेबो। तोर खसी रात को हम चोरा के लेके जेबो। बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल।